और कते दूर यऽ अहाँके घर? आब कनिए दूर आ रहलै, चलि एलियै आब। इएह घर छै, इएह घर छै, इएह घर छै, इएह घर छै, इएह घर छै। या घर इएह छी। घर, इएह घर, इएह घर। लिअ उतरू। दिअ भाड़ा। ओ भैया देख, एक तऽ हमरा आरके अपने समस्यामे छै जे जहाँ पैसा आर सब खर्चा भए गेलै, पैसा नहि बचल छै। दोसर दिना देबऽ तऽ नहि हेतौ तऽ चौकमे जाकऽ दोसर दिना देना समस्या सुनबै तऽ एक तऽ लॉकडाउन, लॉकडाउनमे ठेला पर घीच कऽ लाबलियै आ तब भाड़ा फेर दोसर दिना देने छै तऽ हमरो कमसँ कम कनि समस्या बुझह ने। तोरो से हमर समस्या नम्बर छै। तू तऽ भरि दिना 10-20 टा पैसेंजर के ढोने हेबह ने। लॉकडाउन में 10-20 टा पैसेंजर ढोने से घर परिवार चलता? तऽ चलते ने, जेना तेना मैनेज करम, तोरा दए देबो, चौक में अबह ने फेर हम कखनो नहीं ढोने लए तऽ दए देबो। 500, 500, 500, 1000 टका दए के जाय पड़तै। ए, 1000 टका कथी के 1000 टका हो? एक एतऽ से हजार दुइयो टका? 3 किलोमीटर नहि छै, एतनी दूरा में 1000 टका? मैं गर्मी में ठेला घींच के लाबै छी, 1000 टका कथी के? तोरा एरा गोरा ठेला वाला बुझाबै छियै हमे? तऽ कथी? ठेला संघ के केंद्रीय अध्यक्ष छियै। तऽ की कर अगर लेबऽ? एक बेर फोन घुमेलियै ने की अखनी कर लेबऽ ठेला संघ केंद्रीय अध्यक्ष, कथी कर लेबऽ? कथी कर लेबै? हाँ? अगर एक बेर फोन अखनी घुमेलियै ने फोन तोन राखऽ ने। तऽ ठेला के भीड़ हम लगा देबै दुआर पर। की बुझाइ छै तोरा? भैया सुन, अस्थिर से बोला ना, सुन। अस्थिर तऽ बोलो, ठेला चला के लिए भाई। अरे हमरो कम से कम बात बुझह ने, कहै छियौ। बात की बुझबै हम? दूर दराज से हमर लिए पैसा ज्यादा ना, बात बुझे के बाते नहीं छै ठीक। देखियौ ये की करिए, दूर दराज से लिए कम से कम कनियो तऽ समस्या बुझह। बाबा कनियो समस्या तऽ बुझले, लॉकडाउन पर ठेला पर घींच के लाबि देले, आब समस्या से बेसी की बुझबै हमे? जान दोसर दिना देबऽ के बात के। नहीं हेतै दोसर दिन। तऽ एना कर की दोसर दिन दए देतऽ। देखऽ हमर कनियो कहै छै, बात के बुझह ने कम से बाबा कम। कनियो कहै छै तऽ हम कनिया करे से तऽ हमरो समस्या बुझऽ पड़तै ने। एना एना कर की तोरा जे छै 100 टका दए छै ताबे हमरा देख, हमर बात कम से कम बुझह ने। कहीं घरमे नहि रह देलकै, फेर जाय खातिर हमरा लग भाड़ो नहि छै। तू 100 टका पाँच ठेला पर चढ़ लै छ, फेर जाय खातिर भाड़ो नहि छै। बुझह ने कम से कम कनि मानव के समस्या बुझह ने। तोरा हम चौक में देबऽ। पैसा दए दिअ, लेकिन पैसा दए दिअ। दे देबऽ, जा ने, कहलियै तऽ विश्वास जा नहि कहि छौ? देलियै। अपने आप केंद्रीय संघ के ठेला दस के छै, जी में जी नहि छै एको रत्ती। बाबा जी में जी से नहि रहता। ले जा ने, दे देबऽ जा। ठीक है, तऽ पैसा दए दिअ से कहि देलियै फेरो। हेतै हेतै, दे देबऽ जा, चल। ये अहाँके घरमे के के यऽ? हमर घरमे भैया छै, भौजी छै, बाबूजी छै, मायजी छै। बाबुओ जी यऽ? तब छै ने, पूरा हट्ठा कट्ठा छै अखनी बाबूजी तऽ। ये कनिया नहि ने यऽ दोसर घरमे? घरमे अगर कनिया रहतियै तऽ हम अहाँके लाभे करतहुँ। अहाँ खातिर हम सारा देश दुनिया जते इष्ट मित्र रहे सब कोइके छोड़ि देलियै गे अहाँ खातिर। अहाँ एतेक सुन्दर छियै तब हम घरमे कनिया रखा लए झूठ बाजब? कम से कम आबो तऽ भरोसा करू। अहाँ खातिर पूरा संसार हम त्यागि देलियै आ तैयो अहाँ हमरा पर शंका करै छियै। अहाँ घरमे ककरो नहि कहल छी, अहाँके परिवार हमरा स्वीकार करत? करतै ने ओ। हम अहाँके लाबलहुँ तऽ हम केना कऽ राखबै ओ हमहूँ जानै छियै ने। हम अपन घर परिवार सब छोड़िके आयल छियै। तऽ आयल छियै तऽ हम अहाँके साथमे छी ने, जाबे जेबै मरबै तऽ साथे साथ जेबै मरबै की। चलू, एको रत्ती शंका नहि करू। अब जे छै ने, हम अहाँ कहै छी जे एकेटा बात कहै छी, एक कट्ठा दिए पड़त। सुनू ने 10 भैया छी, गोर लागियो। बाप रे, अरे बौआ ये ले ये, अरे दारू ये कनिया, अरे बाप रे बाप। भैया कखनी एलू गो? आबिते छौ भैया। यहाँ छी इंजीनियर हमरे भैया, यहाँ लड़का। यहाँ छी भैया। हाँ बौआ ये ये, अरे निकरू निकरू। ई के छी बौआ? भौजी कनिया छियै। कनिया? कनिया छी? हाँ भौजी। हम तऽ कहलियै हे साथी छियै। अहाँ बियाह कर लेलियै ये? भौजी हमरा आरके प्रेम भए गेलै ने तब बियाह करके ले आनलियै। हाँ, ये अरे प्रेम प्रेम ए सबके व्यवहार नहीं ठीक छ, चलो निकलो, एहिठमा बहुत गड़बड़ छ, चलो। वही खातिर तऽ तोरा लए कऽ हम एलियै रहए। ओए सुनू ना। नहीं के सुनतै? ओए सुनू ना, ए ए रुकू ना। के छी ओ सब? ये बा। हाँ कहू ने। अहाँ बियाह करके आनि लेलियै? भौजी बहुते दिना से प्रेम भए गेल रहै हमरा आरके तऽ की करबै तब? कहू तऽ, प्रेम करके धोखा देतियै तऽ नहि ने हेतियै? मोन होइ छै कपार भाङि ली। ये की की न सपना देखने छलियै कहू तऽ, एते बेच के अहाँ के पैसा देलू हाँ अरे एक का- फोन करे छली तो 25,000 की 50,000 की अहाँके दै छलू आ इएह मिलैया उ सब जो तक कर लिए तो वएह ओकरे सदा छियै भाभी माफ हाँ? हम लगे धिया पुता छलै क्या लेलकै प्रेमे तऽ की भेलै चुप बोलिए प्रेम जे करके देखै हलुए हुलिया देखू ना फटला जींस ई वेस्ट यहाँ छियै ये ए नहि करके आने छै हाँ ओ रे ये साड़ी नहि भेटल एकरा लगा देती कि पेंट बस आर में लटक फटक केली तब फटि गेलो नहि भैया ई आधुनिक आइ काल्हि के जे छै ने नवका कनिया सब एहने ड्रेस लगाबै छै की ए, तऽ अपना आर गाम अरे घर बेसी नहि साइड लगाबै छै ने ठीके ताहि लए दै कऽ। चुप हो, बुझलियै कि ना ये बात हमर कपार जड़ भौजी हमरा हमरा माफ कर दिअ देखू ई देह पर एकटा गहना नहि छै सब अहाँ पर लुटेलू अहाँ एहन केना कर देलियै एको रत्ना मोहम्मद नहि लगल अपन भौजी पर ये बेटो से बेसी मानने छलू अहाँके कहलियै जे छै से हमर बॉय छै एतेक पढ़ेलू लिखेलू तब अहाँ एहन दिन हमरा देखै छियै ओ रे इएह खातिर हाँ भैया। ये पास केली की भैया एकटा विषय में बैक लागि गेलै ए बैक लागि गेलै एकटा विषय एकेटा विषय में बैक लागि गेलै बाकी सब में मुल्का मार्क बैक लागि गेल छै अहाँ तऽ और ओकरे पाठी में डर एलियै हाँ एको रति मम्मा दया नहि लगैया अपन घरवाली पर से तऽ गहना गुड़िया बेच के देना रही बुझली नहीं साबु न अरे हाँ भैया अथी चल अंगना चल जाब अंगना चल जाउ यहाँ से अहाँ से हमर नजर से दूर हट जाउ बुझलियै कि नहि आ घर टट नहि सकै छी अहाँ तऽ और नहि भैया बुझै समझाबो छियै अहाँ तऽ। आब जे करे से तऽ भए गेल आब कर लेलियै तऽ की करबै समझाबो हाँ जे करे से तऽ भए गेलै कर लेलियै लए के चल जाउ एहिठिना से बुझलियै कि नहि एना आबै के जरूरत नहि छै चल जाउ हमर सोझा से साँचे भौजी कह नहीं साबुन होते सुन सुन की सुनो ना साँचे ठीके कहै छै दर्द तऽ ककरो होइ छै बाबू 5 लाख टका 16 भरि सोना एकटा ढोंगवा गाड़ी ई आदमी सब जे रह आयल रहे तोरा पर अखनी दुआर पर से भैया। घुर के चल गेलै सोना के महले अगर दे देतियै कह के हमें खुश नहीं रहतियै तो उ लए के की करतियै से बात कहत हमर कौन? खुशी जतऽ रहे हम ते खुशी के लाभली उठा के कथी ले की के जना करे हे बा अहाँ के खुशी के अगाड़ी हमरा आर के अपन खुशी नहीं देखलिए अपन खुशी के आग लगा आगि देलिए लगा देलियै, हाँ, आगि लगा देलियै। आइ कहै छै कि जे अपन खुशी है एको रत्न भाई भौजाई के खुशी देखलिए एको भौजी रत्न आब हमरा दया से तऽ गलती लगल भए गेल हमे हाँ? कर लेलियै आब की करबै से कहू ने गलती भए गेलै आब एना गलती कर लेलिए कहै छै गलती भए गेलै तऽ कहू ई मानल जे जेबै कते कानै छै हाँ ये नहि कानू आब जे भेलै से भए गेलै की भए गेलै हम केना बर्दाश्त करियै हाँ ये हे रे, गहना बना देतै ने ऊ गहना बना देतै अहाँ बेसी बुझै छी भौजी की- खेती की पाती बना करबै देतै? ने तब फेन सब भए जेतै ने गहना इंजीनियर पर साहब खेती पथारी पे चलि एली जा आब एक विषय लगियो गेला बियाहो दान कर लेलियै तऽ आब इंजीनियरिंग कयल हेतै हे बा की कमी रह गेल छलै हमरा आर के माया प्रेम में जे एहन दिन देखलियै ये कमी भौजी हमरा में छलै हाँ, ई हम जे छै प्रेम ना, करैत रहियै सुनू हमर ना। कमी वएह रहै इंजीनियरिंग ओना छोड़ के एना इंजीनियरिंग करऽ लगलै तऽ कई टाइम तऽ लॉस हेतै ना नहि भऽ हाँ भैया। हमर माथा फूटल छलै ये हमर माथा फूटल छलै हमरा रे गहरा प्रेम भए गेलै भैया बुझलहो ने जो अंगना जा मन शांत करबा जा कहै छी अहाँ सब जाउ एहिठिना से बुझलियै कि नहि घुरि के ओ अंगना में टांग रखा तऽ फेर अहीं बुझि लेबै बुझलियै कि नहि हम जाइ छी अपन जामू अहाँ सब बाबू रे बाबू रे भैया बाबू भैया समझाबी ने भौजी कोनो भाषा सुन हाँ कह ने आब तोरा आरके जे केली से कह लेली 4 दिना जे छै से बाजारमे रहिया राजेंद्र भैया के डेरा पर एकरा जे छै से मिथिलांचल के नारी साड़ी ताड़ी सब चीज पिन्हा कऽ तकर बाद जे छै से हम भौजी के मनबै छियौ आ तकर बाद जे छै बौआ घर आनिया भैया देखी कंगाल भए गेलै ठीके कहै छौ जते एकरा लहरा मे गहना देने रे टोटल गहना दे बस उतार के बेच के तोरा इंजीनियर पढ़ेल ओ तऽ हम मानै छियै ने भैया भौजा होइ छै माय दाखिल तऽ ओ तऽ ओतबे प्रेम करतै ने जतेक टा माय अपन बेटा से करै छै लेकिन एकरा जे छै से घुरता मे तू जागीर करबी बड़का बड़का महल बनेबी सपना देखै छलियै दुनू प्राणी रे आब ओ सपना गामे मे पूरा हेतै ने भैया की करबऽ गे हमहूँ तऽ दोसर सपना देखैत रहियै आब हमर सपना हमर सामने सुन भेलै ना। तऽ की करतियै जँ एते ऋण बौआ रे तैं एकटा घोड़ा कीन कनिया तऽ नीके से देखे मे राजेंद्र डरा पर 2 दिना रहिया, 2 दिन के बाद हम तोरा ले आनबो। भैया तू हमर सोदरा छी, तू नहीं हमर दुख बुझी, तू नहीं रह देबे, तू राजेंद्र त गाम पर के चू रह देता। त की करिए, हमरा घर में रह देता, हमरो कोनो छै बात धड़ पड़े। कोनो बात से समझाविन जाक हमरो आरो टांग पकड़बे, भौजी के टांग जातबे, सेवा करते पूरा। अच्छा हम प्रयास करै छी। एक बेर करन भैया प्रयास, कोनो भाषा सोदरा छै, कनियो टा दया कर। कनिया तऽ नीके छै रे। छै ने भैया? देखलियै भैया तऽ सपोर्टे में छै, आ भौजी गहना जबर सबटा बिका गेलै ने, ताहि लए के टेंशन में छै। आब की करबै? उहे तऽ भौजियो नाराज भए गेलै, आब कतऽ जेबै, की करबै? बरू नहि छै, चलू 2 दिना की करबै, बाजारे में रहबै, शांत भए जेतै ने तब एबै फेर अपना आरके, हेतै ने? चलू। ले हेतै, चलू। नमस्कार। नमस्कार। अपने सबके ई वीडियो केहन लागल? बढ़िया लागल तऽ बढ़िया, खराब लागल तऽ खराब, कमेंट जरूर करब। और दर्शक महानुभाव लोकनि, अगर केओ अपने पर भरोसा करना या तो ओकरा भरोसा के अपने तोड़ियो ने। जेनाकि रामलाल के भाई के देने रहे इंजीनियरिंग पढ़ेला, आ पढ़ाए तढ़ाए छोड़ के ओना से लव मैरिज कए के चलि एलै, सारे संपत्ति बर्बाद कए के चलि एलै, कोनो भरोसा नहि देलकै गार्जियनशिप के, ताहि दुआरे गार्जियनशिप के तकलीफ भेलै। ताहि दुआरे विनम्र अनुरोध अपने सब, अगर केओ अपने पर भरोसा करै छै तऽ ओकरा भरोसा के नहि तोड़ियौ, ओकरा नया सूर्य के किरण दियौ। धन्यवाद। धन्यवाद। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि दुआरे सब्सक्राइब जल्दी करू। धन्यवाद।